उठू तऽ, उठू तऽ, उठू। खैलियै कि नहि? कहाँ खैली। एगो बात कहू तऽ, अहाँ कोनो चीजके एते टेंशन केला लै छियै? ये कहाँ कुछो के टेंशन हम लै छियै। नहि, एहिके मतलब डॉक्टर झूठ बजी है। डॉक्टर कहलकै है कोनो चीज के बारे में बेसी सोची है, ताहि दुआरे ओकरा माथा दुखाई है, से कहै छल डॉक्टर। आ यहाँ एते टेंशन में रहै छी केला, से पहिले कहू तऽ। ये घर के हालत नहीं देखै छी केहन है, मारे कर्जा बढ़ जा है। हमरा तऽ इहे सोचि कऽ डर लगैए कहूँ फेरो से अहाँके विदेश नहि जाय पड़े। ये काजल, अहाँ पागल भऽ गेली। काजल, हम अहाँके वचन देले छी कि कोनो भी हालत में हम अहाँके कतहु छोड़ि के देश विदेश नहि जायब, तऽ कैला अहाँ एते सोचै छी? नहि, कभियो काल दिमाग में ई बात सब चलि अबै नहि, ताहिसँ टेंशन भऽ जाय अहाँके। लिए, ई दवाई अखन तऽ एगो खा लू, आ ई लू पाउडर, दूध में एक गिलास भरि के कहलक पिय, आ कोनो चीज नहीं सोचब, आ खाइए लू। हम अयली कनिका काम से, लू खाना खा के हम अयली कनिका। एहि घर में केकरो चिंता फिकिर ना है, न ओहि मर्दाबे के चिंता, न ओहि मौगी के चिंता, न ओहि छौड़ा के चिंता। हम जे नहीं कुछो करी, चौरी चाचर देखिए तो सब चौरी चाचर के आदमी सब उजार पुजार के सब चीज लऽ के चलि जेतै। खाली घर में एक एक थरिया खैलक आ घर में रहल सुतल पड़ल। आ जाइ छी सबके देखेबै। ए महारानी टांग पसार के सुतल है। हे, टांग में जे महारानी लेखा तेल लगा के सुतल छे, आ कान दाम तोहर बाप आका कर दोगे। माई, हमर मन ठीक नहीं बुझाए, भोरे से माथा दुखाए, अखिन के दवाई खा के कनिका सुत। ए माथा दुखाई तोरा कि नखरा कटने से काम करा दुआरे? चल उठ, जो घास लागी चौरी में सब घास तास काट के ला गेले, ऐ खान में पड़ल रही अब महारानी में। चल चल उठ, उठ ना, उठ ना। माई देखियो तो अखिन तक कते रौदा है, एहि रौदा में नहीं जाए के मन करे, आनि देब हम साँझ में। नहीं रौद लाग जतौ तना बुझाय राजा महाराजा के बेटी हती ने बजिया। हम सब रौद में नहीं काम कर छी। अखन के अखन जो चोरी आ एक बड़ा घास लकड़िया। पहिले एगो बात कान खोल के सुन ले, ओहि छड़ा के कोनो बात जे कहली ही तो तोरा सब पहिले ओहि छड़ा के जहर मारू खिया के हम मारि देबो। हे माय, गोर लगै छी, अहाँ जे कहबै से हम करबै, आ हमरा जे करू हम सहि लेब, लेकिन हमरा घरवला के कुछो नहि करू। माय, गोर लगै छी। हाँ, इहे बात अपना यही दिमाग में बैठा के रख ली है से कह देलू। चल जो अखन चौरी में, आदमी सब घसवाइनी सब पैसा लग चौरी में जो अखन के कना एक टका घास के कला के। आ एगो बात सुन, ई कथी है? बीमारी धले लो, बीमारी धले लो। आ ई दवाई सब कथी है? ई ताकत के जे सीसी पिए छै, ताकत के सीसी पिए छै। पहलवानी लड़बे हमरा जोरे? आय चल जो, दवाई पिए। हम अपन घर वाला के लागी हम सब दुख सह के लागी तैयार छी, लेकिन हम अपना घर वाला पर हम कहियो कोनो आँच नहीं आबे देब। या बिजली काकी है, काकी है। हाँ बउआ, चाय पी छी काकी। सुनली अहाँके पुतोहु आयल है, कनी हमरो मुँह देखा दू ना। अच्छा ठीक छै बौआ, बैसू ने, हम देखा दै छी। तनिया, हम बोलबै छी बौआ, एतऽ खड़ा रहू। देखिए केहन है काकी के कन्या, बड़ सुंदर होते। लाओ कनी जल्दी। ले देख। ए कन्या ता बड़ नीक हब। खुश रहो, खुश रहो। कहलिए काकी। हाँ। कन्या तऽ बड़ नीमन हब। आ ये कन्या, अहाँके लाज बीच कोनो गत्तर में नहीं होइया। कईगो बियाह कर, कते के पुतोह बनब, कते के घरवाली बनब? देखू बौआ, सबसे पहिले तऽ अहाँ अपन घर देखू। अहाँ कन्या देखै आयल छी कि हमरा पुतहुआ के ताना मारै आयल छियै? आय ओ काकी, अहाँ सब तऽ अपने छी एक नंबर के निर्लज। एक बेर बेटा के छोड़ के भागल आ फेनो आयल तऽ अहाँ राखि लेली। केहन छी? देखू बौआ, दोसर के टेटर निहारे से पहिले ने अहाँ अपन टेटर देखू। अहूँ तऽ अपन घरवाला के तलाक दे के आयल छी ना। अहाँ हमरा पुतहु के केना दूसै छियै? अहाँ कोन भला आदमी छियै? आँय, चुपचाप निकलू तऽ हमरा अंगना से, निकलू तऽ हमरा अंगना से जाउ। ए तकरा सखरी लागला के भगौरी पदरी कन्या देखत, अपन कन्या के अपना हाथी में रखो। कह देली बौआ, बहुते बोल देली अहाँ। ए और नीचा कर। ए मुँह सब तऽ अहाँके ससुरा में बास नहि होइए। अपन पुतहु के देखी ना, 10 को छोड़ के बियाह कर रही हो से। चलो निकलो हमरा अंगना से, हमर है एले हमरा पुतौ के 200। कनिया वो आदमी खराब है, ओकरा बात के तू दिमाग पर नहीं ला, चल घर चल। सर है एना जुलुम नहीं करियो सर, गरीब दुखी आदमी छी, कनी बात बुझियो सर। बहुते हम समस्या बुझलियै, दुख बुझलियै, बुझलियै कि नहि? समय पर यदि अहाँ किस्ता नहि पठेबै तऽ एहि महीना के अंदर में अहाँके कहियो भी अहाँके टाका जमीन जतै सब्सिडी नीलाम में लगा देत। हेलो हेलो हेलो, काटि देलकै। के छलै फोन केने ये? ये की कहू, बैंक से फोन आयल छलै। बैंक के हाकिम कहल कि जे एहि महीना के भीतरी में पैसा जे न बुझायब तऽ जगह जमीन जे धयने छी से नीलामी करवा देब। हमरा कथी कहै छी तऽ जतऽ से मन होय ततऽ से बुझैयो पैसा। ये एगो बात कहू, नहिरा है अपना फोन करतियै वही से जुगाड़ करती, बुढ़वा के कहती तऽ भऽ जैते, जुगाड़ करी न कनी। हम कैला नहिरा फोन करू? कहियो न ओहि लक्ष्मीनिया के जे घर में गिरथाइन बन के बैठल है लायत आ व्यवस्था करत। घर में तऽ हमर कोनो वैल्यू नहीं हेब आ नहि हम कुछो जानऽ चाहै छी आब। आइए कैला एना अहाँ बजै छी एहनो समय में? ई अहाँके घर नहि है तऽ केकर घर है? माने जमीन जे बुड़ि जती तऽ केकर बुड़ती? खाली हमरे बुड़ती, अहाँके नहि बुड़त। हम बुझै छलियै जखने जे सौतिन के बेटी घर में पैसलै तऽ हम बुझली जे घर में काल ढुकि गेलै। ओ तऽ एक नंबर के मनुष्य है, हमर बात केकरा विश्वास होइए? तऽ आब दुख पड़ल तऽ भोगू। जखने ओ घर में डेग धलकै तऽ बैंक वाला के फोन चलि एलै। आइए एना अहाँ कैला बजै छियै? कनिया के कोन दोख है जे हमरा अहाँके ओ बैंक के बीच में चलि एलै? पैसा तऽ हम अहाँ लेने छी कि कनिया लेने से कहू तऽ? हम कुछो नहीं जानै छी, जे पड़ल अहाँ करू। घर में जे बैठल है ना सुनरी पुतौ, ओकरा सुनाब, हमरा नहीं कहू आब। कहो रामनारायण भाई, केना छ? कोना कोना आयल? छी तऽ बड़ बढ़िया। तोरा से एकटा काम पड़ि गेल। ए हमरा से काम तऽ कह न, कोन काम छ? हम एहि दुआरे एलियो तोरा ने हाँ जे हमरा कनी मनी पाई के जरूरी है, बड जरूरी। ए पाई के जरूरी छ? कनी मनी हाथ पैंच चला दीता ने तऽ हमर काम भऽ जाए, बड जरूरी। ए हाथ पैंच देख आ पाई देख, पाई नहीं छै से बात नहीं, पाई तऽ छै। तऽ दा न तऽ पाई छै तऽ ओहिमे लेकिन कथी के छै? बहुते के देलिए पैंच उधार, बुझल? पाई घूम के आबे के कमे उम्मीद रहे छै। बहुते के देलो तऽ ओकर हम ठीका लेने छियो, हमरा देबा तब ने हम बुझबो। आ पाई है तऽ पाई हम ओहने छीट दिए से बात नहीं ने भेलै। हम तऽ सब दिन लगानी करऽ वाला लोग छियै, तऽ ब्याज में लेबह तऽ बरू भऽ सकै छै। हम तऽ तोरा एहि दुआरे एलियै जे तो हित बन आदमी छै, 10 दिन के लेल हमरा तो पाई दा आ फिर तोरा हम दऽ देबो। आ कर्जा तो कहै छौ ब्याज पर, तऽ ब्याज पर कोनो कमी है कतौ? देख हमरा बेटो से बढ़ि के उ पाई है, बुझलह कि नहि? तऽ बिना ब्याज के तऽ हम नहीं देबह, लै के छ तऽ ला ले, तऽ कोनो बाते नहि छै। तोरा की बुझाइ छौ जे पाइए सब कथू है? हैं रे उमेर नहीं देख जा तो आइ छा काल्हि नहीं रहबा। अगर बेटो से बढ़ि के पाइए है, कोन आदमी छ तो? अब हमरा तऽ जरूरी है तऽ ठीके है, ब्याजे पर दा हमरा। अच्छा ठीके है ने, तऽ चल देखै छियौ ना टोला में गेली खंडास कतऽ है, कागज कऽ के तोरा दऽ दै। कथी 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 दऽ देबह तू? पाइ। केतला? से बात तोरा पहिले चाही, केकरा देबै नहि देबै। अपने मने तू तऽ तोरा पाइ दऽ देबह आँय, धल हमन आ दूध तोहर ई अथी दे अथी न करो न करा तऽ। हे रौ बेसी घर के गार्जन नहीं बन, बुझला कि ने? अखन हम जीविते छी, मरते मरते हम सोच कर देबो, मुंह बंद करके रख। बराबर छै पाइ के हिसाब नहीं। अब तू बेटी बुद्धि था ई तोल ही था, एकला तू पैसा देबह, हम तोहर दुश्मन छिया। ले ही त मुझे के बात नहीं है, हम दियाद देबै। तो हम होटल में थेबै, तू तुपला। हम होटल में थेबै तते रुपया ला देता, तते रुपया निकाला ता। चल हम अबै छी, अबै छी, अबै छी। अब जा ना तू आया था हमरा घर त। ले हम देबे करै छी ने हैं, तोहर मुंह देखल आइ छी हम। जा हम अबै। सुथनी पढ़ल हो त लगा के आवा जल्दी से। हाँ आबि गेलियै। कथी कहत? लोक रहै छै तखन तोरा। डर भेल छौ कि नहि हमर? चल भीतर चल। हम होटल में नहीं थेबै। होटल में खाइ रे, होटल। अते रौदा है, ई रौदा में चंगा चाहिए। अते रौदा में पट्टू के घास ला इनको माया लगे। रौदा देख कऽ चललै। कनिया, जा तू ऐजे घास काटे छ? हँ माय, बैसू। कहलियै कनिया, आब केना छै? सब चीज ठीक भऽ गेलै ने? कथी ठीक रहतै माय? हमर सासु ससुर कहियो हमरा दुनू प्राणी के ठीक रह देतै? नीक से रह देतै कहियो? जा, आब कथी भेलै से एना बजै छ? कर्जा बर्जा में डूबै नहीं बुढ़वा बुढ़ी ला, आ आब उ इल्जाम लगबै है हमरा दुनू प्राणी पर। अहीं कहियो त माय, हम दुनू प्राणी कतऽ से सधा दियै ओकरा कर्जा? देख कनिया, जखनी बात पैसा वाला आबै छै ना, तऽ आदमी सब ना अपनो जनमल के भूल जाइ है। तू तऽ केहनो सतवा बेटा पुतौ छ, तोरा केना चिंता ई सब? हमर घर वाला जे विदेश में एते दिन से कमा कमा के एकरा दुनू प्राणी के पैसा देलकै या, तो ओहिके कोनो हर हिसाब नहीं है। आ कहै छी ओहि लागी तऽ कही आइ कोन पैसा देले? बोलू, कहिया कमा के देले? कोनो नामे जस नहीं है। कनिया, तू ओते चिंता नहीं कर, टेंशन नहीं ले, सब चीज भगवान के भरोसे छोड़ दो, सब चीज ठीक भऽ जेतौ। तब करबे करबे कथी माय? भगवाने पर भरोसा कर के। हाँ, अच्छा ठीक छै, ले तू घास काट, हमहूँ जाइ छी ओहि कोलामे घास काटि लेबै। होते या आब माय, जरे चलि जा।